जे जे मन हेतै माय बेटाके से से करैत रहतै। ओकर मन होइ छै की कथी, हम जबरदस्ती छियै ओकर घरमे लादना छै बियाहके तब छी। कन्या, कुल्हा तुल्हा सब चीज नीप देले, तीमन तरकारी ओरिया देलियै, चलो ने भनसा करियो। हमे नहि जेबै करै ले। कथी कमै छै एकरा और के? हमरा किछो नहि छै, हमरा नैहरामे नहि रहबै, सिखने चलि जेबै। कथी हमर पेट नहि भरऽ सकतै? हमर माय बाप, हमर भाय भौजाइ। तेना नहि बाजऽ कनिया, पढ़ल लिखल लोक छह, मिला के राखऽ पड़तऽ घर दुआर, तू ही नहि राखबक। आँ, आब ओ नहि बुझै छै, हमरो आरके मूर्ख छियै, तऽ आब केना के बुझबै, तेना के एक गोटा बेटा के समझाबै छै, घर दुआर हमरे राखऽ पड़तै। हमहूँ तऽ एहि घरके तऽ केना के कहैत रहै छै, हम 10टा लाबि लेबै, ई करि लेबै, ओ करि लेबै, तऽ लाबि लेतै, ओकरा 10टा हेतै, हमरा नहि हेतै? आ ओकरा जे दिमाग में वएह एलै तऽ वएह बाजि देलकै, बुझलहक नहि? आब ओकर बात वएह नहि बाजि ले दै छै। ओकर बात जे दिमाग में लेबहक तऽ दिमाग हमहूँ नहि खराब रहबै घरमे, हमहूँ छोड़ि कऽ चलि जाइत रहबै। चलो भनसा नहि करै। नहि, हम जेबै करै लए, हमरा बुते नहि होइ छै, नहि हेतै हमरा बुते। जाउ तऽ अपन करै तऽ खाउ।